सर, परशुराम सेना के द्वारा शिष्टाचार मुलाकात किया गया है परशुराम द्वार के लिए, इस पे सर आपका क्या कहना है? आज मधुबनी नगर निगम धन धन हो गया, क्योंकि ब्राह्मण देवता हमारे मधुबनी नगर निगम क्षेत्र के लगभग लोग आए हैं, तो अपने आप को हम बहुत खुशनसीब समझते हैं कि आज ब्राह्मण देवता के द्वारा भगवान परशुराम प्रवेश द्वार का हमको न्योता मिला है कि आप जितना जल्दी हो नगर निगम के द्वारा ये द्वार होना चाहिए। तो बहुत खुशी की बात है और हम आपके चैनल के माध्यम से आपको बताना चाह रहे हैं कि बहुत जल्द हम भगवान परशुराम द्वार जल लगा देंगे, क्योंकि ब्राह्मण देवता को हमेशा राजपूत सम्मान करते आया है और ये मेयर के कुर्सी पर बैठे हैं, तो कहीं ना कहीं ब्राह्मण देवता का बहुत हमको आशीर्वाद मिला है। तो हमारा भी अधिकार बनता है कि आप कुछ लेके आए हैं तो जरूर हम पूरा करेंगे। ये हम आपको चैनल के माध्यम से बोल रहे हैं। ये जो द्वार है सर, कहाँ पे बनाया जाएगा? ये मीना बाजार मैथिली भाषा में जो है उसको, क्योंकि हम मैथिली हैं, मिथिला के हैं, मिथिला में जन्म लिए हैं, इसलिए मैथिली में अभी तक जो भी बोर्ड है, जो भी प्रवेश द्वार है, हम लिख रहे हैं और भगवान परशुराम का भी द्वार मैथिली में ही लिखा जाएगा। कि मैथिली भाषा, अपन मातृभाषा के अपने का बहुत मान सम्मान दिलिए, चाहे वो कचरा वाला गाड़ी पर रिकॉर्डिंग के बात हुआ है या प्रवेश द्वार के बात हुआ है या अखन जे सीमांकन जे पत्र लागल जा रहल छै, सूचना बोर्ड जे लगायल जा रहल छै, ओहो पर मैथिली के अहाँ प्राथमिकता दऽ रहल छी। आ की कहऽ चाहबै जे मैथिली के? अरे, हम मैथिल छी, गर्व से कहै छी, हम मैथिल छी, मिथिला छी। हम नहि देबै तऽ देतै के? जब हम नहि सम्मान करबै मैथिल के, मिथिला के, तऽ करतै के? तऽ ई तऽ हमर अधिकार बनै है। हम अपन अधिकार के हनन केना करबै? मैथिल परशुराम सेना मधुबनी, आज हम लोग आइ हमरा लोकनि मधुबनी नगर निगम के चेयरमैन अरुण राय जी से मुलाकात भेल, जे मैथिल परशुराम सेना के मांग छल जे भगवान परशुराम, जे भगवान विष्णु के छठम अवतार छथि, हुनका नाम पर प्रवेश द्वार बनल जाय। बहुत महापुरुष के, बहुत महापुरुष, जते महापुरुष छथि तिनकर प्रायः जे छै से प्रवेश द्वार हुनका नाम पर बनि चुकल छनि। माँ जानकी के नाम पर, महाराणा प्रताप के नाम पर एवं विभिन्न महान विभूति के नाम पर प्रवेश द्वार बनि गेल अछि, लेकिन भगवान परशुराम जे विष्णु के छठम अवतार छथि, हुनकर प्रवेश द्वार नहि बनल छल। हम सब मेयर साहब से भेंट केलहुँ और हम मेयर साहब के बहुत साधुवाद मैथिल सेना दऽ रहल छी, बहुत हुनका प्रति आभार व्यक्त करै छी, कृतज्ञता व्यक्त करै छी जे ओ अपन पूरा तन मन धन से रहला, एकदम आश्वस्त रहला जे परशुराम के वंशज जे हम सब छी, जे मांग लऽ कऽ पहुँचलहुँ है, भगवान परशुराम के प्रवेश द्वार सौराठ रोड, हमर सबके ऐतिहासिक धरोहर है ओ रोड, चूंकि हमर सबके ऐतिहासिक धरोहर है सांस्कृतिक रूप में, तो भगवान परशुराम के प्रवेश द्वार से वही धारा माने रोड में जगतपुर में जे छै जे नगर निगम क्षेत्र जतऽ शुरुआत रहै छै ओहि रोड में, ओतऽ भगवान परशुराम के द्वार लगायल जाय। हम पुनः हिनका प्रति माने आभार व्यक्त करै छी। मैथिल सेना जे अछि, मैथिल परशुराम सेना, हिनका प्रति आभार व्यक्त करै छी, साधुवाद हिनका दै छी।